सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बन। नमस्कार, हम हीरा झा अपन चैनल में अहाँ सबके स्वागत करै छी। आइ अहाँ सबके हम एकटा साउथ के नाश्ता के डिश देखा रहल छी, जे कि अहाँ के बनल अछि चावल से, अरवा चावल, चना के दालि आ उड़ीद के दालि से। ओकर नाम अछि बोंडा। ओ हम अहाँके देखा रहल छी। तो देखियौ, बोंडा बनबै लए अहाँके अरवा चावल है, ओकरा अहाँ कनि फुला लेबै, 1-2 घंटा पानिमे फुला कऽ छोड़ि देने रहबै। ई चनाके दालि अछि, ई उड़ीदके दालि अछि, ई अहाँके अदरक है, ई लहसुन है, ई हरियर मिरचाइ है, धनिया पत्ता है, हल्दी है, नमक अछि। तऽ ई जे अहाँके अछि चावल अछि, ओकरा अहाँ मिक्सीमे पीस देबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। चावल के अहाँ मिक्सी में पीस लेबै। ई चना के दालि है, ओहो पीस लेबै, आ ई उड़ीद के दालि है, ओहो पीस लेबै। हमर अछि मिथिलाक खान पान। तऽ ई अहाँके आब चावल दालि वाला सब तैयार भऽ गेल। अहाँके बोंडा बनबै लए साउथ के डिश अछि नाश्ता के। एहिमे कनि धनिया पत्ता मिला देलियै। ओकरा 2-4 बेर अहाँ एना एना कऽ कऽ चम्मचसँ बढ़िआँसँ मिला देबै। मिलेलाके बाद एहि अहाँ आलूके चटनी सेहो बना लेब, हम सेहो देखायब आलूके चटनी, ओहि संगे खायल जाइए। ई देखियौ, अहाँके आब भऽ गेल। हम कड़ाही लेबै, सरिसो तेल देलियै। हमर अछि मिथिलाक खान पान। तेलके अहाँ बढ़िआँसँ गरम हुअ देलियै। हमर अछि आब अहाँके सरिसोके तेल गरम भऽ गेल अछि सब खइयौ आ इहो अहाँके तैयार भऽ गेल। आब मिथिलाक हम देखियौ पकवान। बोंडा सब बनबऽके खइयौ अहाँके चम्मचसँ लऽ लेब मिथिलाक ओहिमे पकवान। सब खइयौ बनबियौ बना लेब। मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। ई अहाँके बोंडा सबसँ बनि रहल अछि। सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ। अभी देखियौ, अहाँके ई बोंडा अहाँके बनि गेल। एना कऽ कऽ दुनू कात अहाँके फ्राई कऽ देबै। अगर अहाँके बेसी तेलमे नहि खायके अछि तऽ अहाँ तवा पर हल्का तेल दऽ कऽ एकरा सेहो अहाँ बना सकै छी, ओहो अहाँके बहुत बढ़िआँसँ बनत। ई देखियौ, अहाँके आब बनि गेल। एकरा अहाँ निकालि लेबै। अछि मिथिलाक खान पान। ई सबटा अहाँ निकालि लेब। सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ पकवान। सब खइयौ बनबियौ। ई अहाँके बोंडा बनि गेल। ओकर बाद हम अहाँके देखाबै छी अहाँके आलूके चटनी सने। आलूके चटनी बनबऽ पड़त। आलूके चटनी सने खेबै, बहुत बढ़िआँ लागत। ओहि लए अहाँ 2-3 टा आलू लऽ लेबै, ओकरा उबालि देबै। देखियौ, हे आलू उबालि देलियै। उबालि कऽ एकरा छोट छोट टुकड़ामे काटि देलियै। हरियर मिरचाइ छै, धनिया पत्ता छै। ई अहाँके चटनी अइ कसन्दी, कसन्दी चटनी। हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ। ई आलूके चटनी अहाँ बनेबै, संगे खायल जाइ छै। सब तऽ आलू अहाँ हल्का तेल देलियै लोहियामे। ई आलू उबालल अइ, काटल अछि, ओकरा अहाँ दऽ देबै। सब खइयौ। मिर्ची दऽ देबै। एकरा देलाके बाद एकरा अहाँ बढ़िआँसँ सब खइयौ मिला देबै। हल्दी दऽ देबै चटनीमे। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। ई अहाँ सबसँ नमक दऽ देबै। सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ नमक दऽ देबै। ई अहाँके कसुन्दी अछि। सब खइयौ। कसुन्दी दऽ देबै। हल्का पानि दऽ कऽ पहिले एकरा मिला देबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। पकवान सब खइयौ। मिलेलाके बाद ई चटनी अहाँ दऽ देबै कसूरी। पकवान सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान, सबसँ सुन्दर हमर अछि। पूरा आलूके बढ़िआँसँ मिला देबै। पान सब खइयौ, बनबियौ मिथिलाक पकवान, सब खइयौ, बनबियौ। ई अहाँके आलूके चटनी आब तैयार भऽ गेल। देखियौ, चटनी तैयार भऽ गेल। धनिया पत्ता अइ अहाँके, से धनिया पत्ता ओहिमे दऽ दियौ। पकवान सब खइयौ, बनबियौ बहुत चटपटा चटनी बनल। पकवान सबसँ सुन्दर हमर अछि बोंडा बनल, मिथिलाक चटनी बनल। खान-पान। एकरा दुनू सबसँ लऽ कऽ खायके छै। सुन्दर साउथके हमर नाश्ताके अछि डिश अछि। मिथिलाक खान अहाँ सब पान। बनायब, सब खायब। खइयौ, बनबियौ ई अहाँके तैयार अछि। जँ ई बोंडा अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागए, नीक लागए, तऽ अहाँ बनायब, सीखब, खायब। अगर बेसी बढ़िआँ लागए तऽ कमेंट द्वारा सेहो बतायब। लाइक करब आ सब्सक्राइब करब अहाँ सब। मिथिलाक पकवान सब खइयौ।